खटगर मिठगर बोल सुनावे, घर घर गहनक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली, हो हो कालोली, हो हो कालोली। आय चलि एलियै, हाथ में कहाँ कुछ होब। एहिमे कथी भरलियै? आइ कोन दिन से मालूम नहीं अहाँके? कोन दिन? शुक्र तऽ है। शुक्र तऽ बाजार तऽ माछ नहीं होतै। ओ अरे तेरी के, हमहूँ कते बिसरा छियै, बिसरि गेली। सब दिन बिसरि जाइ एहने। आइ कुछो नहीं चलतै, 12 बहाना 13 बहाना, हम माछ आनि देबै आइ। एना करू ना। कथी? दोसर बाजार के। दोसर बाजार के हमरा आइ चाही। आइ खबे करबै। हाँ। दोसर बाजार के आनि देब, नहीं बिसरि के आनि देब। हमरा दोसर बाजार के आइ चाही, अभी चाही। ए कोनो डॉक्टर लिखने है? डॉक्टर कहो या चाहे वैद्य कहो, हमरा आइ आनि दू, हम कुछ नहीं जानै छियै। एना केला मछिया गेल है। ओ बाबू सीधे चढ़ि गेल है। सुनू ना। कथी? छोड़ने है, बड़ थाकल छी, साइकिल चला के एलियै। गोरे गोरे थोड़ी आलियै। अरे साइकिल में पैडिल मारा पड़े है ना। हम कुछ नहीं जानै छी, हम हमरा माछ आनि दू तऽ बस भऽ गेलै। खबे करबै? हाँ। तऽ पाइ लगतौ। कथी के पाइ? कतऽ के पाइ? आ पाइ जे देने छलै बाप तऽ देली वाला मोबाइल कीन कऽ, आ पाइ जाइ छै कना माछ ला हम दी पाइ। माछ किने ला? माछ किने ला दै छी तू हम, माछ किने ला हम दी। ए देखाओ ने पाइ हमरा अपने है, देखियो। तऽ केना मम्मी हमरा पाइ अपने ही तऽ। हम तऽ जचने छलियै। जचने छलियै? बाप रे बाप, बड़ आयल हमरा जा चलाई। जाओ के माछ लाबू गऽ चुपचाप। जाओ? हाँ। अच्छा ठीक है, कनिका हँसियौ ने। कैला? कनिका हँस के विदा करू ने, निमन माछ भेटतै। जाओ ना, लेट होतै। तकबो नहि करै। ये जाओ ना। जाओ ना। हाँ जाइ छी, जतरा बनि गेलै। ठीक है। हे रोहु माछ लेब। रोहु? हाँ। बुआरी आनि देबो। जाओ ना। हाँ। हाँ। आये फेर घुरि कऽ चलि एलियै। गमछा छूटि गेलै। गमछा छूटि गेलै तऽ एक बेर मे नहि होइला जाय। जाउ साइकिल लऽ कऽ लेट भऽ जेतै तऽ। साइकिल चलबैत चलबैत हमरा गोर दुखा गेल, हम पैदले जाइ छी। तऽ अयती के 12 बजे राति मे फेर। ए कते माछ खाय ला मन करे जाय, मछिया आयल छै। तऽ हमरा माछ खिबी। 12 बजे माछ लाबऽ तऽ ओ लाबे घरे मे घुरि घुरि के। जाउ जल्दी। चटर पटर चटर पटर मसाला तसाला पीसने रहू। जाउ ना अपने लऽ कऽ आउ ना, पिसा जेतै पेरती मे। चाउरो नहीं सूखल है, आ घर में जे चलि जियौ तऽ कुत्ता आबि कऽ छू देतै। मतलब अखन आबो वाला नहीं, नीनो लगैया। घर में जा नहीं सकै छी, रौद तऽ छिथी। एना करै छी, ओहिठाम बिछा कऽ पटिया सुति रहै छी, चाउर रखबारी भऽ जेतै आ सुतितो रहबै। ओनाहितो ई मर्दबा अभी आबऽ वाला नहीं। ओहिठाम बिछा लै छी, रौदो लागत अछि। ओहिठाम रौद छै, ओहिठाम पर। कते माछी छै, कते कौआ छै। माछी सब सुतल जगह जगह। केना हो भाई, आइ के जोगार पाती कुछ नहीं भेल, कहीं मन नहीं लगै छौ। मन तो हमरा अपने नहीं लगी, हम की करू? की करे, कोनो उपाय तो सोचे पड़लो ना। 11 बजे से रहली है, कोनो उपायो नहीं देखी छी की कहै छी, की करू? सुन ना, कथी कहली बा? 10 रुपया हो तोरा लग? 10 रुपया? हाँ। कथी करबी? पराग खेबी? पराग के बात करे छी, देखी अब जोगार त उ चाहे ना, खम्हा तम्हा सब चाहे ना। 10 रुपया है, ठर्रा चाहे। 10 रुपया में कथी होतो? कुछो नहीं होतो 10 रुपया में। दो 100 रुपया तू दो काका, 2 दिन तो हम चलेबे के लिए देखबे कैल हो, आज तू चला दो छोड़ा झंझट खत्म करा। ए औकात देखबे छे, औकात हैं की बुझी छी? कमजोर आदमी बुझी छी? 2 दिन तू काम चला देली है, हैं तू तो अपना आप के धमका अथी में बहुत देखावे लगले। नहीं भाई, गलती हो गई, माफ कर दे। ए ठहर जा, ए काका तू तो बंधुआ छोड़ दो, 200 रुपया ये दे दे, बहुत मन औकात देखे ली, हमर औकात नहीं 200 रुपया तू दे। कथी? जब तोरा सबके ढौआ नहीं रहै हो तो साँझ में खम्हा लिए के कोन जरूरी है? तो फिर मूड केना बनते? कोन आदमी हो, मूड केना बनते? जै दिन ढौआ रहते तै दिन मूड बनते। अच्छा, अच्छा दिन ढौआ नहीं रहेगी तै दिन ओने रह। नहीं खा, मन मानतै, ए मन मानतै, मन मानतै। मन केना मानतै? एक गिलास जब नहीं पी छी तो मन मानी छो, नींद नहीं होय छै। कथा कथा से लेबी ढौआ? ढौआ हां, ए वही उपाय में तो बैठल छी। तू कहै छी 10 रुपया हमरा लगे, तू कहै छी 200 रुपया ओकरा दे, 100 रुपया ओन्नी दे, जब ढौए न हो तो साँझ में रहते कतौ से? से बात भ जती ना, जोगार लाग जती। जोगारे लगा रहल छी, एकला बैठल छी, खेसारी उखाड़ लागी बैठल छी, रखबारी करा लागी, ताली सब लगा लै छै की? ए ए काका तू हम फंसा दे, ओने तू सपोर्ट। ए अभी अभी हमरा सब जरे 2 दिन भेल ह संग। अभी हम सब 3 वर्ष से छै, 6 दिन छी। जड़ कतै से बाते ने बुझै छै। ओइ दिन हमरा पिए ने रहे, वो जोगारे लगा के जोगार में तो कोन ने, अरे बा साइकिल पे जो ठोक रहल है, अरे ई गलती एकरे जबरदस्ती ढेवा दे ले है 350 रुपया वही में के खेल रहा। सही बात कर, सही बात। अच्छे कहता आई के प्लान कर दियो तो सही। आई के प्लान? हां, आई के प्लान फिर खोज रहल है ओहने। आई के प्लान कथी मिलतै? प्लान भ रहल है, अल्हुआ 6 महीना खेत में रहे छी नहीं उगता छै, आ तू कनका देरला नहीं उगता, चुपचाप देखो न होते। ए सुन, केना एकदम ठीक। 50 रुपया कहूं तो 50 रुपया लाबा, निकाला 50 रुपया लाबा, निकाला। आ चिकना के व्यवस्था भ रहल, टेंशन नहीं ला, खाली कोनो न कोनो उपाय लाग जात। हां, खाली खमा हो जाए 10 50। अच्छा चल 50 रुपया हम 50 रुपया उ देलको, 10 रुपया हम देलियो। आ तू कते? जते 10 रुपया हम देलियो। ए अभी तोरा औकात रहले देखै तब न औकात रहले बता, औकात रहले बता। अच्छा ले 20 रुपया भेल। ए जो 50 रुपया हो जाए, माना कि सब मिला के 100 रुपया भ जत, आरो कते आरो कते से ले 1 रुपया भइल त भ गेलै लोकल लोकल भ गेलै ठर्रा। अरे बा ए ए सुन ना, ए सुन नहीं, दारू पीबा होते सुन, हम वो झंझट फजट में नहीं रह, तोरा सब के अथी में हम नहीं पड़े वाला छी, हम चल। अच्छा अच्छा हाय हाय ओ भैया अकेला रहते हो दादा, भैया अकेला केना तू रहबा? की भेलै? कहियो भैया ओ भौजी आबे दुनिया में नहीं रहलो। जेकर तोहर घरवाली मर गेलो। नहीं भैया तोहर घरवाली आबे दुनिया में नहीं हो। एहन बात बजे के त कह दे। हमरा पर विश्वास नहीं हो छो तो काका से पूछ ला। पूछो पूछो। हां लागे के मर गेल मर गेल। आज मछली हो छुटका में मछली केना हो नानिया की करवा है एक नहीं एक दिन तो होबे करी छी। सबके जाय के है हम तू जेबा एक ने एक दिन सब कथी ला कनी जा चले घर भैया ओ भैया ले कनाओ भैया एक न एक दिन सबके जाय पड़ जाए। नहीं कानू नहीं तो हम जाए एक दिन घरे जल्दी चलबा न हो भैया। जाओ भैया घरे जाओ भैया। कौन माछो कौन देखी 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 उठा दो ये पीस तो ए ए काका ये पीस हमरा दिया डाला अब हंस ना। हम भैया मछली नहीं खाते तेला कौन है भैया। सुनना सुनना कई किलो मछली हो देखी ना वजन कर। हां 2 किलो से कम नहीं है। 2 किलो है कि किलो है आ तो कदे दारू तो कहे चले बोलो दारू तू ही पिया तू ही पिया भी। हां दारू आइ हम पियाबो हम ये भी ना। हां एकदम ओरिजिनल ठर्रा एकदम ओरिजिनल ठर्रा जाय छियै आधा माछ बेच दे। हां अब ऐसे दारू किन लेबे आधा माछ के तर के भैया भैया चला चला चला। नहीं खाई माछ ताछ के लगे लड़ाई कर। ये करी बा तोर मना मर जाऊ सुतल छलिया तोर मन मर जाए मर जाए मछली खावे के मन मर जाए आ कहानी चलेगा कैला बाबू उ कहलक उ सब जैसे तोहर कन्या मर गेलै एकर मन जाए वाला सच्चा मर जाए बोलू ए कैला कौन है कैला कौन उ कहलक उ सब जैसे तोहर कन्या मर गेलै के कहलक उहे ढोंढबा सितबा फुदना मेरा मेरा मुने के साथे मोगी मर जाए बोलू मर जाए मन से नहीं आवा उहे माछ लगावे छलिए ना त कहे जे तोहर कन्या मर गेलो सब माछ ताछ फेंक देलिए माछ कहाँ बा फेंक देलिए वही आ दौड़ा लेलिए या माछ फेंक देलिए त बड़का बड़का या माय या तोरी बा मुन जाऊं सके तो कोई फेंक ले तू पर फुट्टा कल के बोलू तोहर कन्या मर गेलो तो वहां में छुटका में लगे आओ आ एलिए त ई वही के सुतल जे हम गेले मर गेले या माय या माय या हमरा त उंगी लागल छै हम धोती धोती भर के सुत रहे कोई हम के ना माछ फेंकल या एकरा कोई ठेक लेतै पर फुट्टा के अब बाप के ना माछ रहलै या फेंक के गए केहन भगवान बुद्धि जाने हाउ बुद्धि माछ ठेक लेलक ने नहीं माछ ले लेगा झोरा में लटका परिवार माछ नहीं होबे तू लेना बहाना देखबी छ तू हमरा सच्चे कहै छियौ नहीं तो ठेक ले छू के कहै छियौ ओने तो साइज के मर जाई मुगी केना केना चाहबे सुन कथी ओ हमरा ठकल के ना जाइ छी कुरहड़ि से काटि देबै कतऽ होतै से हमरा बुझल है कतऽ हम बुझै छियै तैर के खाइ होतै जाइ छै छोड़बै नहि हम बुड़बक छी छोड़बै नहि हाँ जाइ छी ये my ये my कुरहड़ि लऽ के जाइ ये आप कतऽ जाइ छी अहाँ मछली खेले कि नहीं खेले ये सब गुरु महाराज के then है। गुरु महाराज के गोर लाग। गुरु महाराज अपना सबके सिखल कर मछली वे नहीं रे अपना सबके कथी के कमी है हैं सब दिन साँझ के जोगार भइए जाए छौ हैं रे अही बात पर नहीं सुन कथी कहै छौ साला खाली खैबे करबे ए आइटम मजा आ गेलो भाई मजा आ गेलो देखली भाई कि नहीं भेजा के कमाल। हां भेजा दिमाग कथी कथी दिमाग है कि नहीं कथी कमाल मछली भेलो कि नहीं भेलो हमरे दिमाग से भेलो दारू दारू भेलो कि नहीं भेलो। हां भेलो हमरे दिमाग से भेलो। हां आ ई सब दिमाग गुरु महाराज के then. गुरु महाराज गोला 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 गोर लागै छै। कथी कहै छ गुरु महाराज कथी कहै छ तू? रुको ना सुन हम हमर बात तो सब नहीं सुनै छै। तोरे बात सुन। तो गुरु महाराज के गोर लगला है लेकिन मुदा गुरु महाराज जी पास सब सिखला तो केना से हमरा सब कान रे सुन रे लोग ठकते ठकते हमरा देखी सब के सुन गेलै। एयरपोर्ट ना एयरपोर्ट जनकपुर के एहन एयरपोर्ट बना देलक त अब चेला सब छै तोरा ठकल को के ठकल को के ठकल वाला मार कर जेबे कि दारू पीबे मार कर जेबे हमरो सबसे बड़का ठकते है। हां ए सुन हम कथि कहै छियौ काका बोल पहले सुन ला। बोल मछली कहला मछली के व्यवस्था कहिए देलियो। दारू कहला दारू के व्यवस्था कर देलियो। तो काल खुना एगो हाथ के व्यवस्था। हां साहेब गुरु महाराज तोरा खाता में 3-4 गो हाथ घूमे तो हम परसों देखलियो है जरा तोरा किन रहा। हां तोर लंगो या दोस्त केना छूट जब के बोला। आओ ए ए हमें ठीक से बैठो रे। ठीक हां कहलियो हम। बोल तो आज के व्यवस्था नहीं करवा ने तो हम खसी डलियो। हम तू तू खाने के व्यवस्था। हां तू कितना ई थारा आधा किलो मांस के व्यवस्था नहीं करी आ तू कदा से कदे भी रे खसे बाद तो कदा से कदे हमरा तू तू की बुझी ए बेवकूफ बुझी। और सुन कदा से कदे तू तब झूठ बुझाई तोरा झूठ बुझाई सुन खासी के व्यवस्था केना करबे से कहियो। हां केना करबे तू हमर फुलबाड़ी देखने छी। हां देखने छी फुलबाड़ी देखने। ओहि में साला के सब दिन के एगो खांसी अब चरे लगी। अच्छा हां आके उहे उठा के लाया तोराइए के लाया। हां सीधे ओकरा जब काटे के जब। अरे सुन ले अब करे दिन निकाल के पका के आगे में पकावे और नून जरे खावे चिकना चिकना। आ ओहि में ठर्रा ठर्रा होय के चाहिए। गुरु महाराज अब तू एने करा तू ठर्रा के व्यवस्था करा हम चुर्रा के व्यवस्था करा हम मासू के व्यवस्था खासे के काल होते न खासे एकदम पक्का होते। क्या छे हां अच्छा कति लोग तोरा काट कर रुकना काट कर लो। अच्छा दारू पी कति बेलो कति बेलो कति बेलो रे रे बेलो रे मिर्गिया गेलो कति बेलो दारू लागले दारू लागले दारू लागले कति बेलो रे दारू बेलो कति ये की कर छे? छोड़ो छोड़ी बहुत गंदा मजाक करक। अहाँ के साथ मजाक करत के ओकरा मार देबै पुलिस पकड़ के ला जेल भ जाए। यार घटिया मजाक एकरा माछे खाए के छलैया हमरा से मांगी त हम ओहिना द दितियै। अहाँ सब कोन कोन इलाज शरम लगे अहाँ सब के? माछ खाए के इतने शौक हवा त कीन के खाओ ना कि दोसर के ठैक फुसला कर। और कीन के केना खाए छी तनी कट्टू नी कमा सब कमा के त खा सकै छी नी ते दुआरे ठैक फुसला के खाइ छी। छी अहाँ सन पर दोसर के घर पर जिनाय से मरना अच्छा सन सन। रे हमरा से मांगी ओहिना द दितियै एहन गंदा मजाक। ई बुढ़वा हमरा सबके सिखैलक चुप ओही के छिन गेली। काका अहाँ ई सब नहीं समझै छी अहाँ त बुजुर्ग छी अहाँ त समझ सकै छली नै मुदा अहाँ नै अहाँ त ओकरे गलती में साथ देबी ओकरा सबके। मेन सरदार ई है हमरा सब चुप चुप देखा चुप हम चुप। अहाँ सबके त लाज होय के चाही खुद कमा के नहीं खा सकै छी के ये हम देह में आ सके थे धिक्कार यहाँ सन सब पर एहन घटिया काम करै छी अहाँ सन सन तो दोसर के कमाई पर खाना ओइसे मरना अच्छा दोसर के ठैक फुसला के खाइ छी लाज नहीं लगे करत यहाँ के। रे बड शौक हो खाइ के ना त काज क के खो बुझले। शरम होय के चाही अहाँ सबके केकरो ठैक फुसला के खाइ में। चलू चलू ठीक है कहल कुआ के कहल आज दिन से ठग फुसियारी में नहीं पर ठैक के नहीं खो केकरो। बड़ा दुख वाला बात है ई सब वास्तव में ठैक के नहीं खाई चाहिए नहीं ठैक के कमा के खो मेहनत करके खो ना। हां आ बेइज्जती भाव एना नहीं हो चाहे तो हमरा नहीं निक लगे छै अभी सब करे। तू तो फिर हमरा समझैले है कुरेर लगे काट रहली त हमरा जब परिवर्तन सिखाब तखन तकरा में कहले है। अब जे भेलै से भेलै लेकिन आइ दिन से ठग फुसियारी वाला काम नहीं करब। हो कालोली हो हुक्का लोली।